नगर निकायके चुनावके लऽ कऽ पहिल चरण आ दोसर चरण जे अइ से एनाउंसमेंट भऽ चुकल अइ। लेकिन किछु नगर निगम जे छै से छोड़ल गेल, जाहिमे मधुबनी अछि। आ मधुबनी जे छै से मधुबनी नगर निगमके चुनावके जे कोनो एनाउंसमेंट नहि भेलै। लेकिन अगर हम चुनावके सरगर्मीके बात करी तऽ जतेक आब जतऽ चुनाव भऽ रहल अइ ओतऽ नहि सरगर्मी अइ, ततेक मधुबनीमे चुनावके लऽ कऽ सरगर्मी तेज अइ। जतेक पदक चुनाव हैत, मेयर, डिप्टी मेयर आओर वार्ड कमिश्नरक सब पदक जे छथि उम्मीदवार जे छथि से एकसँ एक अपन दावा ठोकि रहल छथि आओर अपना तरहे जे छै से चुनावके प्रचार प्रसार कऽ रहल छथि। अहाँ सबके बता दी जे अखन हमरा साथ मधुबनी नगर निगमके भावी डिप्टी मेयर प्रत्याशी आ गगन कुमार झा जी छथि आ आइ हिनका साथ हम बैसल छी आओर खास बातचीत इंटरव्यू कहल जाय जे लऽ रहल छी जे की मकसदसँ मधुबनी नगर निगमके डिप्टी मेयरके ई प्रत्याशी बनलथि हेँ, की पॉइंट ऑफ व्यू लऽ कऽ की हिनका मोटिव छनि, की देखलखिन आ जे नगर परिषदमे विकास नहि भेल, की हिनका अन्दरमे कतेक प्रकारके प्रश्न उठलनि जे एकटा पेशासँ पंडीजी छलथि हेँ, पंडिताइ करै छलथि हेँ, से नेतामे इन कऽ रहल छथि। आ सबसँ पहिले तऽ गगन झा जी, अपनेके मिथिला तक न्यूजमे स्वागत अछि। जी, बहुत बहुत धन्यवाद। अच्छा, ई पंडिताइ तरफसँ जे छै से नेतामे मधुबनी नगर निगमके डिप्टी मेयरके जे पद चुनलहुँ हेँ, की सोचि कऽ? देखियौ, हमर इएह सोच छलए जे मधुबनीके जाहि तरहक विकास हुअके चाही से आइ तक नहि भेल। हम एखन जनसम्पर्कमे हरेक वार्ड जाइ छी, 45 वार्डमे हमरा जाइके अइ, हम हरेक वार्ड जा रहल छी। किछु एहनो प्रत्याशी छथि जे ओ पहिलेसँ भूतपूर्व मुखियामे सेहो छथि, वर्तमानोमे छथि आ पहिलहोसँ छथि, पहिलहो छलथि हेँ, 10 साल पहिलहो छलथि। जे आदमी आइ तक 10टा 12टा 15टा वार्डके यदि ओ ठीक नहि कऽ पेलखिन, स्वच्छ नहि बना पेलखिन, तऽ आइ ओ 45टा वार्डके खोआब देख रहल छथिन। तऽ हमरा सएह कहऽके मतलब अइ जे हम हरेक वार्डमे जाइ छी, हरेक वार्डमे हमरा जे छै से पब्लिक सब खाली विकासे देखबै छथि। नल जल नहि अइ तऽ रोड नहि अइ बढ़िआँ। बहुत एहनो जगहपर गेलहुँ हेँ जतऽ पानिके लेल मारामारी होइ छै, ओतऽ लोटा भरि पानि नहि भेट रहल छै। बहुत एहन वार्डमे हम गेलहुँ हेँ, चाहे ओ भौआरा पंचायत हुए, चाहे ओ मधुबनी नगर निगम हुए, जतऽ हुए, हमरा बहुत एहन वार्डमे समस्या बुझायल एखनो से जतऽ पानिके एतेक दिक्कत छै जे मत पूछू। विकास नहि भेल, ओ पंचायती स्तर पर हुए या नगर परिषद हुए, तऽ कतहु ने कतहु देखलियै जे विकास नहि भेलै, तऽ हम जाइत आ विकासके जे छै से अग्रसर करी। जी जी, हमर वएह है जे विकास हुए हुए खूब नीकसँ हुए। नेतोजी सबके हेबाक चाहियनि जे नहि विकास हम करियै, लेकिन सब नेताजी जे छै से बनि गेलाके बाद सब ठकिए लै छथिन पब्लिकके। आ हम सब दिनसँ पंडिताइ रहलहुँ, जीतब तैयो पंडिताइ करब, हारब तैयो पंडिताइ करब, लेकिन हम यदि जीतब तऽ हम विकास करब, ई हमर वादा अइ। अच्छा, तऽ गगन झा जी जे छथि से भछीसँ बिलोंग करै छथि, लेकिन भछी पंचायतमे जे छै से गगन जी अपन फेस बना चुकल छथि, लेकिन 45 वार्डमे आ की जनता केना चिन्हथिन गगन झा जीके आ केना अहाँ पर विश्वास करथिन? हम 45 वार्डमे पूजा पाठ करबऽ लए जाइ छी, 45 वार्डसँ दूरो दूरोमे जाइ छी हम पूजा पाठ कराबऽ लए, हमर बहुत दूर तक पहचान अइ अपन बनल। यानी एक पंडित के तौर पर जे छै से गगन झा जी जे छै मधुबनी नगर निगम छोड़ि कऽ बाहरियो क्षेत्र में अपन पहचान बनेने छै। जी जी, हमरा सब जगह पर पहचान अइ, हम हरेक जगह पर पहुँचल छी पूजा पाठ करबऽ लए, बहुत दूर दूर तक गेल छी, तऽ सब ठमन वएह जे छै से हमरा सब कतौ विकास नहि छै मधुबनी में। अच्छा, तऽ मतलब विकास नहि छै, तऽ अहाँ मानि लिअ डिप्टी मेयर बनै छी तऽ अहाँके कोन एहन मुद्दा रहतै जे ज्यादा फोकस देखियौ, रहतै? काल्हि खन हम ई कॉलोनी घुमलहुँ रवि दिन, अब हमरे घरेके बगलमे छै एकटा कॉलोनी, भैयाजी पोखरि लगमे रामकृष्ण पूरब कॉलोनी छै, ओहिमे हम जहन गेलहुँ तऽ हमरा बहुत आदमी रवि रहै, बहुत आदमी भेटला जे यौ ई नहरिके जे ढालल जाइ छै से मटेरियल बहुत गन्दा छै। हम डिप्टी प्रोजेक्ट मैनेजरके फोन केलियनि जे यौ अहाँ या तऽ मटेरियल अपन ठीक करू, नहि तहन हम एहिसँ आगाँ पिटीशन देब, अनशनपर बैसब, तहन अहाँके काज रुकि जायत, तखन अहाँ कहबै जे हमरा गगन झा बाधक भेला, से नहि, अहाँ ओहिसँ पहिले अपन मटेरियल अहाँ ठीक कऽ लिअ। आइ देखियौ मधुबनीमे स्टेडियम छै, ओकर दुर्दशा जाकऽ देख लियौ, आइ तक तऽ कतेको एलखिन आ गेलखिन, लेकिन ओहि सब पर केओ फोकस नहि देलखिन, आइ तक ओ ओहिनाके ओहिना रहि गेलै। मधुबनी बस स्टैंडके अहाँ लऽ लिअ, ओतऽ कोनो सुविधा नहि छै, महिला होइ चाहे पुरुष होइ, शौचके व्यवस्था बस स्टैंडमे एकदम रहबाक चाही सार्वजनिक, लेकिन से नहि छै। जे छै ओ प्राइवेट छै, 10 रुपैआ 15 रुपैआ लै छै पाइ, भाइ सब लगमे पाइ रहबे करतै इहो कोनो निश्चित नहि छै। एखनो अहाँके बहुत एहन आदमी छै जतऽ पाइके अभाव छै, लेकिन ओतऽ साधन नहि छै किछो। हम यदि जितबै, सर्वप्रथम हमरा रहत, जेनाकि रोड देख लियौ, रोड छै तऽ नाला नहि छै, नाला छै तऽ रोड नहि छै, रोडे छै आ नाला नहि छै तऽ रोड पर पानि रहै छै लागल, ओहि रोड पर के चलतै? हमरा घरसँ कनिके पूब जेबै तऽ रोड पर पानिए रहै छै लागल पूरा, किया तऽ नाला नहि छै। जल जमाव के स्थिति अगर देखल जाय तऽ पूरा मधुबनी नगर निगम जतेक कॉलोनी अइ सौंसे सौंसे। हम अहाँके जनसम्पर्कमे गेल छलहुँ, राम चौक आ कोतवाली चौकके बीचमे एकटा कॉलोनी छै, ओहि कॉलोनीमे 500 मेस्तरके घर छै। एतेक खराब रास्ता छै, जखन कि मेस्तर सब जगह साफ सफाइ करै छै आ ओकरे रास्ता नहि छै चलऽके लेल, तऽ इहो तऽ बहुत खराब बात भेलै। जे हमरा अहाँके साफ राखत, साफ करऽवला अइ, ओकरा खुद चलऽके लेल रास्ता नहि छै, ई बहुत खराब बात छै। आइ तक किया नहि देखलखिन कोनो प्रत्याशी? देखबाक चाहियनि। इएह सब कमी देख कऽ हम खड़ा भेलहुँ हेँ, नहि तऽ हमरा कोनो शौक नहि नेता अइ, ततेक नीक पोस्ट भगवान देने छथि जे हमरा कतहु जेबै, पंडित आदमी छी, कुर्सी तऽ हमरा सबसँ पहिले भेटत। किछु आदमी कुर्सी लेल मारि करै छथि, नहि, हम कुर्सी लेल मारि नहि करै छी, हम विकास लेल मारि करै छी। हमरा विकास लेल खड़ा भेलहुँ हँ। यानी जनताके जे छै से कतहु ने कतहु अहाँ विकास करैके लेल जनताके जे मूलभूत सुविधा भेटबाक चाही या सरकारी योजना भेटबाक चाही ओ नहि भेटल, तऽ ओहि जनताके सपोर्टिंगमे जे छै से गगन झा जी डिप्टी मेयरके पदके चुनलथि। जी, हमरा जे छै से विकासके लऽ कऽ हम खड़ा भेलहुँ। हम यदि जितबै तऽ हरेक नगरवासी, नगर निगमवासीसँ अनुरोध हम करै छियनि जे हमरा एक बेर अहाँ मौका दिअ, हमरा पर विश्वास करू, हमरा अहाँ जिताउ। अच्छा, केना जनता जे छथिन से विश्वास करथिन जे गगन झा जी अखन हर वार्डमे आबै छथि, लेकिन अगर जितलाके बाद एहिना आबथि एता तखन ने? कोनो एहन जनता नहि हेता जे ओ हमरा नहि चिन्हैत हेता एहि इलाकामे। नेता बनलाके बाद आदमीके दिमाग बदलि जाइ? जी नहि, हमरा सब दिनसँ दिमाग एहिना रहल। हम नहि छलहुँ हेँ नेता तैयो 10 रुपैआ, 20 रुपैआ या 500 रुपैआ या 5000 रुपैआ जँ जेबमे रहल तऽ सपोर्ट करैत गेलियै, चाहे कोनो बीमारिए होइ, कोनो बेटी बेटाके बियाहे दान होइ, उपनयने होइ, मुड़ने होइ, जे जतऽ हमरा कहलक हम अपना जेबसँ पंडिताइवला रुपैआ हम कतहु लगबैत एलियै एखन तक। हमरा लगमे नहि 2 नम्बर पाइ अइ, नहि 2 नम्बर हम धन्धा कहियो केलहुँ, नहि 2 नम्बर हम अपने आदमी छी। हम जतऽ रहलहुँ हमरा खूब सुन्दर साफ सुथरा छविके रहलहुँ, हम सब ठमन हमरा समर्थन भेटैए 45 वार्डमे। जनसम्पर्क कऽ चुकल छी, 45 वार्डमे जनसम्पर्क केलहुँ हेँ, मतलब जनता मानि लिअ अहाँ खड़ा भेलियै तऽ भछिएके जनता अहाँके कते सपोर्ट कऽ रहल छथि, या जनता कहलथि हेँ जे नहि अहाँ जनताके बीचमे जाकऽ पुछलियनि हेँ जे हम ठाढ़ हो अहाँ सब सपोर्ट करब? जी जी, हम पुछनहो छलियनि हेँ आ पुछबो करै छियनि, लेकिन हमरा सब तबकाके लोकसँ मदद भेट रहल अइ, भोटके समर्थन भेट रहल अइ जे नहि गगन बाबू अहाँके हम बेर जितायब, अहाँ हमरा सबके काज करब। बहुत आदमीके 15 आदमी परिवारमे छै, 5 आदमीके राशन भेटै छै, 5 आदमीके राशन नहि भेटै छै। बहुत तरहक समस्या छै। की कहलहुँ जे नगर निगममे चाहे पंचायत सब नया नया जुड़लैए ततेक समस्या छै जे मत पूछू, ओतेक गिनायब तऽ ओतेक समय नहि अइ। अच्छा, नया नया पंचायत जे छै जुड़लैए ओकरा साथ बहुत ही ज्यादा समस्या छै। अगर देखल जाय तऽ सहीमे पंचायती स्तरक जे जुड़लै अहाँके वार्ड सब आ तकरा बहुत समस्या छै, तऽ फेर एकरा तरफ जे छै से बहुत ज्यादा समस्याके समाधान करऽ पड़तै। तऽ गगन झा जी ओहि जनताके कतेक आश्वासन दऽ रहल छथिन जे ओ जनता अगर गगन झा जीके चुनै छथिन तऽ गगन झा जी 110% हुनका समस्याके निदान करथिन? देखियौ सरोज जी, हम अहाँके सब प्रत्याशीसँ एकटा अलग तरहके हम पर्चा अपन छपेने छी। ओहि पर्चामे जतेक चीज छै लिखल सब समस्या छै आ सब ठमन हमर बैनर पर्चा टाँगल छै, लोक सब बुझै छथिन। एहिठमन नल छै तऽ जल नहि छै, जल छै तऽ नल नहि छै। बहुत तरहक अहाँके पंचायतमे हम घुमलहुँ हेँ, बहुतो ठमन नल जलके योजना एको ठाम सक्सेसफुल नहि कऽ रहल छै। यानी गगन झा जी जे छथिन से नेता वाला वादा नहि करै छथिन, पंडित वाला वादा करै छथिन, एकटा जनताके रूपमे वादा करै। जी जी, हम सब दिनसँ जे छै से साफ सुथरा छविके रहलहुँ। हम कमीशन नामके चीज नहि रहऽ देबै, चाहे केओ प्रत्याशी जीत कऽ आबथि। हम कमीशन भ्रष्टाचारके खिलाफ हम सब दिनसँ छी आ सब दिन तक रहब। अच्छा, गगन झा जी के कहनाम जे छनि से हमरा अगर डिप्टी मेयर चुनै छथि हम भ्रष्टाचारीके दूर करब। जी जी, हम भ्रष्टाचारीके खत्म करबै, रोड अथवा नाला एक साथ बनबऽके प्रयास करबै। हँ, दोसर बात, जतेक पेयजलके बहुत ठाम सुविधा छै ओकरा पेयजलके सुविधा करेबै। बहुत ठमन एतेक ठमन छै, जेनाकि काल्हिखन महाराजेगंजमे गेल रही हम, ओतऽ कतेक आदमी घेर लेलक हमरा जे देखियौ हमरा सबके जे छै से पेयजलके व्यवस्था नहि अइ। सब ठमन कहलियनि जे देखू एखन तऽ दाइ हम किछु नहि कऽ सकै छी आ हम एखन ककरो पर किनको कोनो प्रत्याशी पर टिपना टिप्पणी सेहो नहि करऽ चाहै छियनि, ताहि दुआरे हमरा जिताउ, एहि बेर अहाँ सब भरोसा करू। हम अहाँके संग छी। अहाँ 12 बजे रातिमे हमरा खोजब तऽ हम 12 बजे रातिमे आबयवला आदमी छी। की कहऽ चाहबनि नगर निगमक जनतासँ? हम पूरा नगर निगम वासीके जनतासँ, जतेक नया नयामे जुड़लथि हे तिनको सबसँ अनुरोध करऽ चाहै छियनि हाथ जोड़ि कऽ जे एक बेर कमसँ कम हमरा मौका दिअ। सबके अगर मौका देलियै तऽ हमरो मौका दिअ एक बेर। आ गगन झा जी जे पंडिताइमे छथि, जे पंडीजी छथि, आ ओ नगर निगमक डिप्टी मेयर पदके जे छै से चुनलथि हेँ, आ हिनका दृष्टिसँ जे हमरा नगर निगममे विकास नहि भेल, ओ विकासक देख कऽ जे कतेक हमर जनता जे छथि से समस्यामे छथि, ओ समस्या देखैत जे छै से एक कदम आगाँ बढ़लथि हेँ। आओर हिनकर मेन प्रायोरिटी छनि जे भ्रष्टाचार जे छै तकरा खतम करी, आओर जतेक वार्ड अछि 4500 वार्डके जे छै से समस्याके जे छै से दूर करैत अपन जनताके एक बेर सेवाके मौका दी, आओर अपन सोच विचारि कऽ चुनता। धन्यवाद।